नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा सब एम्स के ओहि चिन्हित जगह पर छी, अर्थात एकमी शोभन बाईपास में छी और एहिठामसँ कतेको बेर हमरा सब रिपोर्ट केलहुँ हेँ। एम्स के जतऽ जतऽ जगह चिन्हित भेलै, सबसँ पहिले डी एम सी एच परिसरमे, ताहिके बाद जखन बात अशोक पेपर मिलके उठलै तऽ हमरा सब ओहोठाम पहुँचलहुँ और पछिला 1-1.5 सालसँ एकमी शोभन बाईपास, एकमी शोभन बाईपास करैत करैत जे छै से चीज प्रायः हमरा सबके रटा गेलै। लेकिन आब ई चीज तय भऽ गेलै जे एम्स, जे बिहारके दोसर एम्स अर्थात जे मिथिलाके पहिल एम्स छै, ओ दरभंगेमे बनतै और ओ तिथि आब नजदीक आयल जा रहल छै जे एकर जे काज छै, काजके शुभारम्भ आब हेतै। हालाँकि एहिठाम पहिले रहै जे 185-86 या 189 एकड़ जमीन बिहार सरकार भारत सरकारके भाड़ा कऽ देतै या भारत सरकारके जे गाइडलाइंस छलै, जाहिमे रोडके 4 लेन करबाक बात रहै, एहिठाम जलके स्थायी व्यवस्था करबाक रहै, बिजलीके व्यवस्था करबाक रहै, ड्रेनेजके व्यवस्था करबाक रहै, एहि तमाम चीजके बाद जे छै से ई पूरा प्लॉटके भरा कऽ, पूरा जमीनके, पूरा परिसरके भरा कऽ तखन फेर ई बिहार सरकार केंद्र सरकारके सुपुर्द करतै। लेकिन तकरा बाद फेर जे नया तकनीक छै, ओहि नया तकनीक पर एहिठाम एम्स बनेबाक बात भेलै जे पिलर पर जे स्ट्रक्चर ठाढ़ होइ छै ताहिपर स्ट्रक्चर ठाढ़ कयल जाय, नीचाँके बेसमेंटके पार्किंग या फेर आन दोसर कोनो चीजके लेल प्रयोग कयल जाय। तऽ रिवाइज भेलै, ओहिमे बार बार जे छै से निरन्तर किछु ने किछु अड़चन अबैत गेलै, किछु ने किछु सुधार होइत गेलै। तऽ जेना जेना सरकार बदललै तेना तेना चीज बदलैत गेलै और आब जे छै से 7 तारीखके हमरा सब आइ 5 तारीखके बात कऽ रहल छी और 7 तारीखके एहिठाम केंद्रीय स्वास्थ्य मंत्री के संग संग भारतीय जनता पार्टी के जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि जगत प्रकाश नड्डा, ओ एहिठाम आबि रहल छथि और हुनकर तैयारीमे एहिठाम देख सकै छी जोर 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 शोरसँ काज चलि रहल छै। एकटा चैनल एम्हर टाइट कयल जा रहल छै जाहिपर होर्डिंग्स या फेर हुनकर नमहर एहिठाम कटआउट या फेर एम्ससँ जुड़ल किछु एहिठाम प्रचार प्रसार भऽ सकै छै। तऽ एम्हर दोसर दिस सेहो अहाँ देखै छियै जे एकटा चैनल टाइट कऽ देल गेलैए जाहिपर सम्भवतः कोनो बोर्ड लगतै, कोनो एहिपर बोर्ड लगायल जेतै। और ई एकटा बहुत पैघ दिन छै। जे पी नड्डाके संग संग बिहारके जे स्वास्थ्य मंत्री छथि मंगल पांडे एहिठाम से रहतथि, राज्यसभा सांसद संजय कुमार झा सम्भवतः सेहो रहि सकै छथि, स्थानीय सांसद डॉक्टर गोपालजी ठाकुर, ओहिके बाद जे स्थानीय विधायक छथि संजय सरावगी। भारतीय जनता पार्टीसँ लऽ कऽ एन डी ए के तमाम लोकके लेल ई एकटा और संग संग मिथिलावासीके लेल ई एकटा बहुप्रतीक्षित परियोजना रहै। 1264 करोड़ टका केंद्र सरकार एम्स बनेबाक लेल जे 2015-16 में जे छै से 15-16 के बजटमे बिहारके देने रहै, तकर आब मूर्त रूप हमरा सब होइत किछु दिनके बाद देख सकै छियै। 750 बेडके ई एम्स हेतै जाहिमे एम बी बी एस के सङ्गे सङ्गे पी जी के सेहो पढ़ाइ हेतै। तऽ एकटा बहुत बड़का द्वार एहिठाम प्रत्यक्ष रूपसँ परोक्ष रूपसँ कतेको रोजगार एहिठाम खुलि जेतै और खास कऽ दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, सीतामढ़ी, शिवहर, मुजफ्फरपुर, ओहिके बाद सहरसा, सुपौल, पूर्णिया, अररिया, कटिहार, किशनगंज, अपना क्षेत्रमे मधेपुरा, खगड़िया, जे एहि साइडके जे लोकसभ छथि तिनकर सबके सङ्ग सङ्ग जे छै से ओम्हर जँ चलि जाइ तऽ डालखोलासँ लऽ कऽ मालदासँ लऽ कऽ मुर्शिदाबाद तकके लोक अहाँके बहुत सहजतासँ एम्हर आबि सकै छथि। तकर मुर्शिदाबाद, बरहमपुर, तऽ ईसब पूरा इलाका जे छै से एहि कनेक्टिविटीके जोड़तै। एहिठाम एतथि फेर नेपालमे अगर चलि जाइ तऽ सिरहा, सप्तरी, सुनसरी, महोत्तरी, विराटनगर, वीरगंज, ईसब जतेक छै, धनुषा अर्थात जनकपुर, तऽ ईसब पूरा जे क्षेत्र छै ताहि क्षेत्रके ई एम्स स्वास्थ्य जे छै से एहिठुनका लोकके एकटा बड़ पैघ सेवा प्रदान करऽ जा रहल छै। उम्मीद करै छी जे हालाँकि एहिबेर जे बरखा भेलैए ओ बरखा ओतेक नहि छै, लेकिन तत्पश्चात जतेक पानि छै ओहि पानिके सुखेबामे कमसँ कम 2 से 2.5 महीना लगतै। तऽ माटि भरेबावला जे बात छलै से तऽ प्रायः हमरा सबके एखन आब ओ नहि देखने जा रहल अइ, अर्थात दोसर तरीकासँ एहि एम्सके स्ट्रक्चरल जे नीचाँमे पिलर पर निर्माण कहै छियै ओ एहिठाम कयल जेतै। तऽ तेँ उम्मीद करै छी जे तकर शुभारम्भ कमसँ कम नवम्बरसँ भऽ जेतै। आओर हालाँकि जब पूरा पानि सुखेबाक बात करी तऽ ओ तऽ फगनोहटिमे जाकऽ ई पूरा सुखेतै, लेकिन जे काज छै से काज हमरा सब होइत देख देख सकै छियै। आओर ई बड़ पैघ उपलब्धि हेतै जेकि पहिले 81 एकड़के DMCH मे माटि भरा देनाइ, सरकारके स्थानान्तरित कऽ देनाइ, चीजके स्थानान्तरित कऽ देनाइ, ताहिके बाद निदेशकके नियुक्ति भेनाइ, ताहिके बाद फेर ई उम्मीद केनाइ जे एहि सालसँ MBBS के पढ़ाइ शुरू भऽ जेतै, तखन फेर एम्स ओहिठामसँ रुकनाइ, फेर अशोक पेपर मिलमे गेनाइ, ताहिके बाद फेर ई एकमी शोभन बाइपासमे एनाइ। तऽ ई एम्स पछिला लगभग एक दशकसँ जाहि तरहसँ कखनो एम्हर कखनो एम्हर कखनो हिलडोल जेना एहिठुनका सरकार कऽ रहल छै तेना तेना एम्स कऽ रहल छै। लेकिन उम्मीद करै छी जे आब केन्द्र सरकारसँ सेहो राज्य सरकारसँ सेहो NOC भेटलाके बाद हमरा सब आब एहि चीजके उम्मीद जता सकै छी जे नवम्बरसँ एहिमे हाथ लागि जेतै। आओर ओहि हाथ लगैसँ पूर्व, ओहि शिलान्याससँ पूर्व अगर केन्द्रीय स्वास्थ्य मंत्री एहिठाम अबै छथि, बिहारके स्वास्थ्य मंत्री अबै छथि, NDA के तमाम जे आला शीर्ष नेता नेतृत्वकर्ता सब छथि से हुनकर लोकनिक उपस्थिति एहिठाम रहतनि, तऽ निश्चित रूपसँ ई सम्पूर्ण मिथिलावासीके लेल ई एकटा बड़ पैघ खुशखबरी छै। आओर देख सकै छियै काज लगातार चलि रहल छै, रोड पर कालीकरण कयल जा रहल छै, रोडके दुरुस्त कयल जा रहल छै आओर ओहिके बाद जे छै से एहिठाम चैनल सब टाइट कयल जा रहल छै ताकि एहिपर जे छै से चीजके सुसज्जित कयल जाय, पोस्टर बैनर लगायल जाय। आओर 7 तारीखके हमहूँ सब एहिठाम रहब आओर एहिठुनका जे अपडेट रहतै 7 तारीखके से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ताधरिके लेल बनल रहू मिथिला मिररके संग। आओर जँ सब्सक्राइब नहि केने होइ, लाइक शेयर फॉलो नहि करैत होइ तऽ सेहो सब जरूर कऽ दियै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।